भीख मंगबै तऽ की कहबै भिक्षा मंगै कालमे? ओम भवत भिक्षां देहि। नुन्नू भरल भरल कहाँ छै? भैया सबटा भरले छै। काटा के दिया। मेघडम्बर तैयार भऽ रहल छनि। ई साड़ी मम्मी बहुत सुंदर लागि रहल छै तोहर। ब्लॉग में लऽ दै छियौ कनिक। ओना मेहनत करैत करैत थाकि गेलै बेचारी। पैसा जो मिलेगा सब आप लिख रहे हैं। पीसी माँ का भार है। सब पैसा पीसी माँ लिखथिन। कथी लिखल छै एहिमे? भिक्षा विधि। भिक्षा विधि। उपनयनक भीख लिख देबै। उपनयन के भीख। ऊपर में भेलै ने खाना अभिमन्यु के। अभिमन्यु ओकर तऽ हम लए लेबै। ओते अभिमन्यु केहन महसूस कऽ रहल छी अहाँ? हमरा नी हमरा नीक लागत कखन बुझलियै? जखन अहाँ टकलू बनबै। यस। आ जनो पे, लेकिन उसमें तुम लगेगा स्मार्ट। कपड़ा में एकदम एक नंबर कपड़ा। ए की नीक से मुंह कान बनो, दोस्त सब देखतो तऽ कहतो बुड़बक छी। अभिमन्यु भीख मंगबै तऽ की कहबै भिक्षा मंगै कालमे? ओम भवत भिक्षां देहि। शाबाश। खाली महिला, हम सब कैश वाला आदमी छियो। ई सब इएह, हम सब कैश वाला आदमी। ई सब तो अंगूर केरा बुझलक बौआ, हम सब कैशे वाला छी। हर बेर डाला में ही पड़ते ने हैं, हर बेर डाला में पड़ते ई बिक दे काल में। चुरलाई सब देते ने, चुरलाई आ तिलवा। काकी जी माँ दै छथिन। हाँ हिसाब कऽ रहल छी से काकाजी। दियौ अभिमन्यु, राखू राखू। सिन्दूर चाही। ई बरुआ के नहाबै लए ने, केस कटेला के बाद। कएटा रहै छै एहिमे? 8टा। 8टा कलश सबमे लगाउ। बस मौसी हमर लागल छथि एहिमे, कऽ रहल छथिन। बरुआ के तऽ नानी भेलखिन, हमर मौसी भेलखिन। हँ अकाउंटेंट लाओ, खोल के देख लेथिन ने। 5100। 5100। हाँ, ऊपर वाले को रख दिया अंदर में। हाँ, एक बार निकाल कर देख लो। कंफर्म कर ले। मामा हेल्पिंग हैंड होइ छै ने आइ। 5100 अइ। 2 ई कता छै? 3 4 सही है, के माँ हिसाब बराबर है। 51। हाँ बाबू 5100। प्रणब के माँ 1100। आ प्रणब एकरा करी तो तनी की करू हम? राखू। सबटा हिसाब। पहिल बेर अहाँके मेहनत भेल हैत ने यौ एते दिनमे? यौ प्रिंस जी, पहिल बेर मेहनत भेल हैत अहाँके ककरोलमे? अखन तक मेहनत नहि भेल हैत कहियो? 1000 ये रहल 1000। हाँ 501। पूरा वजन देलियै है। गलत बात है। ए प्रिंस मामा लाओ, अहाँ देख लियौ ने, अहाँ कन्फर्म आगा हम कऽ दै छी। लाओ 2151। लाओ लाओ, हाँ ठीक कहलहुँ हँ, 51। हाँ लाओ, गावस्कर माँ दियौ। हाँ 5100। 251। लाओ सीमा काकी के पीसी ने बापे के पीसी आ देबो केलखिन है पीसी ज्वेलर्स। अपनी दुकान है पीसी ज्वेलर्स आ पीसी सी के तरफ से पीसी ज्वेलर्स। अहाँ के जगह हम धऽ लेने रही, बुझे ने भारत छै ने दीदी, अथी पीसी माँ कुर्सी खाली हो छै कि कोई बैस रहै छै। दबंग आदमी अपन कुर्सी खाली करा ले छै। केस काटे में कते देर बाकी छै? केस काटे में आधा घंटा। कनी सबर राखू। अभिमन्यु 500 रुपया कटने चला। वासिन आइए फिर मांगो। बाबू बउआ ये बउआ कनी मनी कऽ ले जाइ गेलै। पाइ होल्ड छै ताहि दुआरे ओहो होल्ड केने छै। हाँ हाँ लगाओ टकलू, लगाओ लगाओ टकलू में। कथी लागै छै? मधखार। अभिमन्यु स्माइल प्लीज। भरल भरल कहाँ छै? भैया सबटा भरले छै। ठंडा लगै छौ? ठंडा लगै छौ ने? हँ, रगड़ि दै छियै। एहन खाली वाला छौ, खाली भऽ गेलै, भऽ गेलै। आठटा भऽ गेलै, आठेटा रहै छै दही। हम रगड़ि दै छियै। हँ, आठो भऽ गेलै की? आइया एकटा रहि गेलै। भऽ गेलै, खतम भऽ गेलै, खतमे भऽ गेलै। आब ठंडे आब गेलै यौ। आब नहि छै बचल। आब नहि, ठंडा गेलै। हँ, भऽ गेलै, भऽ गेलै, चाटू भऽ गेलै। उठा दिअ। आराम से। ए, बटुरा! धान पर बैसल छलियै? कपड़ा कपड़ा सब पहिरतै ने बढ़िया वाला। फिर दुकान के दिअ। टकलू टकलू पर पानि नहि टिकलै। एक्सप्रेशन। मैं हूँ घटोत्कच में दुनिया में सबसे निराला, मुझको मेरी भैया ने पाला। अभी लपेट ले आ की झूठे पोछवा अपन गमछा। रणबीर कपूर बन सावरिया सिनेमा के। अखन नहि खोले, पहिले लपट। पैर में झुंझुनी बढ़त नहीं, नहीं छूटते। पंडित जी के नहीं नहीं, तो आप मैं कह रही पंडित जी। अहाँ तऽ आओर बढ़िया गेलै। सलेश के बस लगे दिए। चल, भऽ गेलै। माँ लपटा दियौ आब। फेर केना लपटा लियै रे बुढ़बा के? एना के लपट। हँ, एना के लपट। आब तू स्मार्ट आओ। ए, उम्हर नहि गेलै, उम्हर नहि गेलै। भऽ गेलै कंप्लीट। हाँ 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 हाँ, ताकि ताकि के लूट। हाँ, लूटे जाए जो टॉपी जे छै, लूटे उठल। भऽ गेलै, खतम कहानी। हाँ, कनि बेसी कऽ बड़का नोट लूटे तऽ हमहूँ सब झुकबै। केकरो छूटि गेलै? कहू लक्ष्मी, लक्ष्मी को आ नहीं। मेघडम्बर तैयार भऽ रहल छनि। गेला कतऽ कपड़ा पहिर? ई छलैया जे अंतिम में जे हवन हेतै ने, ताहिमे बेसी घी के जरूरत। पकड़ू ने ओकरा। हाँ, मंत्राओ। ओम यज्ञोपवीतम परमं पवित्रम प्रजापते यत् सहजं पुरस्तात् आयुष्य मग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः। पहिर लिअ। ऊपर से एकरा पहिरू आ नीचा से एकरा निकालू। हाँ, आ नीचा से पहिर निकालू। हाँ, नीचा से एकरा निकालू। आब अहाँ वैलिड ब्राह्मण भऽ गेलहुँ। आब ब्राह्मण भऽ गेलहुँ अहाँ। अहे ये, ऊपर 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 उठाओ अभिमन्यु, उसको ऊपर उठाओ। हाँ। चलो, हाँ, वो कंधा पर, कंधा पर। हाँ, बस।